ई अंडा खेला के बहुते फायदा है ये लोग सब। घर में घर वाली अंडा तोड़ के नहीं देत, हम ही छी से दऽ देब। हे गे अनसा गे, लाबऽ भेजली कथी आर अखन तक नहीं आयल? कथी नहीं भेटलू हमरा? नहीं बेटा, मार बनी के पहिना मुँह भसका देबो हम। छलनी सब हम दाग दाग के देबो लोल तोहर, बेसी लोल बर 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 बरै। नहीं पीता ना दीदी। हाँ गे, लभर छियै से हमरा आबै छै झप्पी तप्पी दियल। काजी भगवान अंडा हमरा दे ना, भूख लागल बा। एकोटा बिकायल नहीं अखन, आ अखने तोरा अखन न ढुकि गेल। कनका देर रुक न गे, कनका मदद कर। तोरा कैला हम बजै नहि छै से कही तऽ? कथी कऽ दियौ आब? कथी कऽ दियौ? प्याज काट, मिरचाइ काट, देखै छियै मच्छर सबके भगो न। आगे बेटी, आगे ढील के दबाई रहियो आनि देने माथामे नहि लेलही? नहीं। लऽ लिअ चाही ना, नारियल तेल ने छलियै धऽ देने, लऽ लीते तऽ पूरा लिख मरि जीतै। गे बौआ, कहै छियौ लोकके सब रंग के गुण रह चाही। कलकतिया वाली। हाँ। सुनू ना। कथी ला एना छड़ा छेहर जकाँ ओ अबै हिय कलकतिया वाली? कथी मोन होइए मुँहे पर जूता लऽ कऽ मारती अहाँके यार। कथी माइके कहला करू? जवान जहान बेटी भऽ गेलै, कथी बात है कहबै ठुआ ठेकान से? नाश्ता दू ना, बड़ी कस के भूख लागि गई दैया नाश्ता। हाँ। अहाँ कते दिन से ठकै छियै यार? कथी? कते दिन से ठकै छियै? जमे दिन हम रोटी बनाउ, भात बनाउ, भुजिया बनाउ, अहाँ कथी कहलियै? कथी? जे अहाँ आइ दऽ दू, काल्हि खुना होटल ने, काल्हि दऽ दू, परसू खुना होटल ने। आइ हम दुनू मतार बेटी जेबै होटल ने खाइ ला। आइ नहीं जाओ। तब भूखले रहू। काल्हि भूखले लऽ मरि जायब। भूखले मरि जा। काल्हि 5 स्टार में लऽ जेब तऽ। नहीं है जरूरी बेटी गाय, जबी ना होटल ने खाइ ला। होटल में? हाँ। हाँ जेती। आ देवला खाइ ला होटल नहीं है खाना। घर में बनल लाई। बर्तन धो कऽ धोने हम नहीं जाब लगा। तऽ बर्तन के हाथ कऽ के बनाओ। या बेसी नहीं बाजू, नहीं तऽ भूखले राखि देब राति भरि। चल मुगी चल। कतऽ? चल जतऽ जेब ततऽ। हाँ तऽ एना बात करू ने, कते एनी सुनू ने। कहू ना। कते दिन पर शौक छला जे होटल ने जैतियै। हाँ। आइ जाइ छियै होटल ने तऽ छौरी के अहाँ कोरा लऽ लिअ, आ हम ओहिना जाइ छी। डाकवा तू ले कोरा। गई हम केना कऽ लेबै? तऽ हम केना के लेब? हमरा भोर दिना छिछियाइत रहै छै तऽ हमही रहै छै छौरी के लदने। लऽ लै। चल। लऽ लिअ, जा बेटी जा, जा बैठ चल। उठा के धऽ दे ना, ओहो ने अबे पार लगाओ। जो कतबे टाका अपने जहन अपने होते ओहने बेटी बात करी। ले लाठी पकड़ लिए हमर। हाँ लाठी लऽ कऽ जरूरी है। कोरा। हाँ लऽ लिअ कोरा। चलो लाठी हम कैला लेब? तऽ हमरा लागी लऽ ले ना। कैला याय, बड़ दिन से शक छला लागल, जाइ छियै तीनू प्राणी आइ खबै होटल हाँ, मे। चल ना खिएबौ। चलू ना। एगो बाप गै मुगी लऽ ले ना। या चलू ना, ये हमरा बड़ निमन लगा बेटी का नहीं गिरे तो बाबू जोर से पकड़ लेबा। चल लऽ ले मुगी। नहीं ये ये देखियो ना, भरि दिन रहै छला छौरी के कोरा धेने धेने डाँड़ दुखाइ छल। रसगुल्ला खिएबौ। भक जो जिद पता खा गेली एकटा अंडा तू। बड नीक लगे। सबर नहीं रहे तोरा। आब कहाँ के तो हम कथी देबो से कही? या ये खेबा। तोरा हाथ के खाय में। एहिया खेबै, होटल नहीं जेबै। ए होटल कैला जेबा? होटल आओ ना, आओ ना, आओ ना। बैस गई ना। माय गे गे, कते चिकन बउआ एहन बउआ सबके छोटे से अंडा खियाने रहती त कते बड़का होती। पहिले बउआ है, एहन बात नहीं बाज, हमर बेटी है, हमर बेटी। हाँ बेटी, बेटी के अंडा खियाने रहती त बेटा नहीं भ जैती। बियाह बियाह करे के उमर है, लड़का तकै छियै कतौ नजर पर भेटत त हाँ कहब। त हमर वाला अंडा खाए त लड़को भेट जाए। दूर जाओ। एहन बात है? हाँ। आ हम जे खेबै तऽ हमर मौगियो चेंज भऽ जेतै? नहीं मौगी चेंज नहीं है त यहाँ रानी के वाला। सुनू ना, बुढ़वा खाए जवानी आए। हाँ, जवानी होतै। हाँ। एतऽ तऽ चाय टा बना दियौ हमरा लग। अरे टंगरी पकड़ कऽ हुड़का देब हम। जवानी नहीं है लेबा के। कथी खेबै बेटी तू? आईफोन। आईफोन, ओकरा आईफोन दी। ए देखियौ बच्चा सबके खाओ दही के बहिन दही। बच्चा नहीं कहियौ, बच्चा कहबै तऽ जा रुकाना जा लगै। दीदी बच्चा सबके खाओ वाला चीज सब देख लो ना दीदी। हाँ दीदी के नाम कथी है? ले बेटी। झुमकी नाम है, झुमकी। ए दीदी के नाम बच्ची कौन है? हाँ। अहाँ के नाम की भेल? हमर नाम फूलो। खुद खुद का होटल में आबै लोग खाइ ला कि मौगी आर के नाम पूछल, हम छी हमर नाम पूछू ना। तऽ तोहर नाम जानते छी तऽ कते पुछियौ? हाँ। आ पूछि लेले तऽ कथी भेलै? ओना रसिया बसिया के नहि पूछी तऽ थुरि दे। हाँ, कैला पिता जाइ? हाँ यही ला पिताइ छी। हमरा से बियाह केली तऽ वएह एहन बच्चा भेल, आ दोसर के फेर कैला जिंदगी बर्बाद करै छियै। हाँ चोने बदर खसुआ लऽ गेल बढ़िया से। लॉलीपॉप भेटल? हाँ। खो खो, पहिले ओ खा ला। तब बच्चा सबके खाए वाला पैसो भेटै है या केन दीदी? यहाँ बच्चा कैला कहै छी? मतलब दीदी सबके खाए वाला बड़ चिकन चीज है। हाँ। तब लाउ ना, ओकरा लाउ ना, दीदी लाउ। कहबै तऽ अहाँके तऽ हम दादी कहबै यै ये दीदी कहला दीदी पीयूसी के कहै है तकरा दादी कहै है दीदी होइ अपना से जेठ हाँ अहाँके कथी कहबै हे बात ने फटकाओ कनिका दियौ जल्दी ला ला थाली ये जल्दी करू ना कते कोढ़िया थोड़ा होटल में लऽ कऽ धऽ लऽ पैघ गिरले गिरले कोनो जोगरक नहीं है कनिया ये कोनो जोगरक नहीं है लिअ कमजोर है भगत करके मुर्गी से धऽ दऽ मुरही धऽ दे धऽ दे धऽ दे के धऽ दे आ, मुर्गी धऽ दे। हे जल्दी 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 हाथ चला दै छियै अहाँके जवान बने के बड़ शौक लागल अछि। मिरचाइ हाँ, खाइ हाँ एगो छियै मिरचाइयो धऽ दी कतऽ भेलै ये घर अहाँके घर बिन देखलपुर ले बेटी इहो खइहे आँय हाँ किया देख लेब से झूठ बजै छियै कहिया झूठ बजबै यै अरे दस अंडा जल्दी फोड़ कहू ना करता ई अंडा फोड़ जल्दी फोड़ ले हाँ यखने हम बना कऽ दऽ दै छियै जल्दी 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 पहिल ग्राहक छी अहाँ ये फास्ट में राछत दगा कला कला खाइ छियै अहाँ नहि बेसी बाजू ना मिरचाई लेबै ये मिरचाई वाला सुखलका हाँ ली लिउ लिउ, ई हमर एक्स्ट्रा है की अब बच्चा सबके नहीं देब उ बाबा के नहीं देब वो तऽ बुझलियै बौआ नहीं है बौआ बौआ नहीं कहू जा दीदी दीदी के नहीं माय देब भाई ले बेटी फोन ना कनिका जल्दी हाथ चलाओ ने यार ये ये है चूल्ही है कनका टाइम तऽ लागत ए अहाँके बिजनेस में बड़ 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 चली आइ थके के थके अंडा आने छै पैसा क्या देबै उधारी एक दिन के होई दू दिन के होई तऽ रुकू न कहली ये सुनू ना 1000 रुपया है तऽ अहाँ खुल्ला 1000 रुपया है खुल्ला है 1000 रुपया दी तऽ कनी दी तऽ हम एहिमे काटि लेब हम अहाँके फेर दऽ देब दियौ तऽ दियौ ने ये दियौ ने दियौ ने 1000 खुल्ला हेतै अहाँ लग खुला नहीं पंतैया हुआ है ओकरा हम अच्छा खुल्ले 1000 खुला होई है तऽ ई लियौ बुझलियै हाँ। रफा दफा भेल ना कहाँ रफा दफा 500 रुपया आरो रहि हाँ गेल तऽ हम दऽ देब जा भाई आई काटि लेते नाश्ता में नाश्ता हाँ, में लिख- कटा। हां तऽ चिंता है बेहते अपना ढौआ का ढौआ नहीं बुझत नहीं भेल यार या भऽ गेल लियौ। एहिमे कनिका दही मुरही दही आ मिरचाइ दही लियौ लियौ ये कोना जल्दी से छै? एगो पच बनाओ ना हाँ यार बनबै छी पोंछ लेबै पाउचो खाइ छी भाई गे भाइ गे ओना के बनबी दीदी हाँ पोंछ बनबै छियौ प्याज हाँ प्याज धरबै रुक ना ई ई दीदी के हम कते नीक हम पोंछ बना के दै छी देखी ना याद रखतै खाउ आइये। काल में आ ई हमर जे किराना के सामान जे लेने छै ई ढौआ सब कहिया देबै जखने चाही काल्हि देबै तऽ नहि हेतै ए हमरा और सामान सब लाबऽ के है दुकान में लाउ ढौआ सब 500 रुपया हेतै दियौ तऽ कनी हाय हाय हाँ दियौ तऽ है। दियौ तऽ हाँ बढ़ी बा कथी का ढौआ देने जाइ छी धान धान है दऽ देतै दुकान तऽ खाइते छी ने तकरा दियौ ना कनी है दियौ दियौ ना दियौ अहाँ सब लेकिन है दुकान के टाइम में अबै छी हमरा नहीं नीक लगी 500 अहाँ अहाँ में से आइ के बाद हम नहीं लेब किराना दुकान के उधारी नहीं लेबै तऽ थोड़बे आयत जाउ जाउ अच्छा ठीक है लिअ जखन दुकान के समय रहल तखने चलि आयब 1500 रुपया पोंछ लेब ना पोंछ हाँ ला या भऽ गेल पोंछ भऽ गेल लाउ ना कते उनटाबा पुनटाबा लगल ये पोंछ ई नंबर वन बेस्ट पोंछ है फुल एगो हमरो लागी बना दू पोच आय गई आय आय अहाँ के ओकरा लाज बीज लगै है कथी भेलै बोरे के बोरे पानी के पानी के मुरही लाबै छी आ पैसा कहाँ देली हे, हम जाउ दऽ ओहि साइड देब जा, ना कैला ओहि अहाँ साइड जा। पिताइ छियै कौन दऽ कौन देब भऽ गेलै हम। भऽ गेलै लाबू हमर पैसा कनिका ये ढौआ सुनू पकड़ा ना, पियाउ तऽ। दुकान के टाइम दुकान दौरी के टाइम में कैला एना भंगखट करै छी हमरा ये कथी के भंग काल्हि हम दऽ जायब चिंता कैला करै नहि छियै हम काल्हि नहि लेब हमरा अखन दू बाप रे लोक ई कनी दिना पैसा रखै है दू दू महीना तीन तीन महीना मुरही के पैसा रखने हब सुनू ना कहू काल्हि ना। 1000 रुपया हेतै खुल्ला हाय हाय पता है कोना कतऽ बात भेलै या हमरे घर वाला केलक यहाँ कर्जा पैंच लेलक अछि दोकान सन नहि जाय सुनू ना 1500 रुपया भेलै अपना आरके जमा कतऽ 1500 भेलै यहाँ जोड़िते रहू उधारिया उधारिया सामान लबै ही से बात नहीं है ये नहीं दऽ देब हम अभी देबै ना हमरा आइये। निकालैमे कोनो दिक्कत है। सुनू तऽ अहाँ कहै छलियै हमर दोकान साफे नहि चलै हब आ देखियौ तऽ कते गहिकी बैठल ह आइये से चलल है ई तऽ लक्ष्मी जाहि दिन एलै ताहि दिन अहाँ सब कते रुपया चाहिए 1000 रुपया दिअ ना गोर लागे से दऽ दिअ हम दऽ देबै एक मिनट देखी जे नंबर वन पोंछ बनबै छी हम अहाँ लए तऽ फेर नंबर वन कोच बनबै या है। भगवान कोनो होटल नहि छै खाउ ना नहि खाइ छी हम हमरा पैसा दू लिउ हे एना दोकान दौरी के टाइम में हमरा लग किच किच करला नहीं आब हमर लक्ष्मी भागि जायत लिउ आइ दिन से हमरा लग उधारी सुधारी नहि आबली ये नंबर वन पोंछ बना के दै छी यही है एकटा बात कहू आँय एहि जब बैठल छी ने तऽ यहाँ के पोछ बड़े गमकी है एकटा दऽ दू ने ओ ग्राहक बैसल है हमरा हाँ हाँ तऽ ओकरा सबके बाद ने दऽ देबै हमरा कामो है मगर बड़े नीक बनबै छी हाँ हाँ जा जा यहाँ ला बना दै छी, हम चट्टे बना दै। कोनो टाइम कते लगी? खेबे ले, ई खा ले, चल भऽ गेलै। नहीं नहीं, रुकू ना, दै छी हम। नहीं बना भऽ दै। गेलै, आब नहि खेतै, पेट झरा लगै है। तेल तेल दऽ दै छियै। हैं, आइ अयली खाइ लए ने तऽ दोसरो दिन आइ, बुझलियै? चल। याद रहत ना? चल। दियौ। चल। ढौआ, ढौआ दियौ, ढौआ। आया कथी के ढौआ ये? अंडा के। आँय, उनटे यहाँ 2500 रुपया लइयो लेलियै, उनटे यहाँ मंगै छियै ढौआ। हाँ। देखी गे, हम बिसरा गेलै। उनटे हमर ढौआ ला। तऽ अहाँके भेलै, अहाँके 1 2 3 4 5, 5 3 15, 150 रुपया भेलै। हाँ। आ ओ 20 रुपया, 170, 180, 190 रुपया भेलै, 190 रुपया भेलै अहाँके। 190 रुपया? हाँ, हाँ। तऽ काटि कऽ लाउ ने हमरा। दियौ। काटि कऽ लाउ ढ जल्दी से ढौआ। ये हमरा तऽ ढौए नहीं है। आ नहीं, अब अभी तऽ जस्ते दोकाने खोललियै, बोहनियो नहि भेल छल, अहीं सबके बोहनी भेलै, कहाँ हम। हाँ, तऽ वही चलते मुँह उठा ला। ई चढ़बा से अहाँ ढौआ ले लिअ ने? आँय, कहै छलियै जे होटल ने चलला तऽ बड़का भारी मौगी छौरी के होटल ने जाइए बैठला। तोरा कहले छलो काल्हि हम 5 स्टार में लऽ जेबो। हाँ, 5 स्टार में तऽ ले ना रे सारा। हम छियौ तब तऽ ओते ओते रुपया लुटा देले। आँय, परोक्ष में की करैत होबे? चल तऽ पहिले घर चल पहिले। काल्हि हम दऽ देब, काल्हि आयब अंडा खाइ लए। नहि तऽ सुनू ने, महीना भर बेटी अहाँ सब अंडा खैला सधा। कैला कैला अंडा खैला या ने सुआद ने पुआद। चल बेटी, चल, एकरा हम घरे देखबै के छियै। स्वाद के चल। बात करे है। तो गप अच्छा। गप गप गप, मग सब खा लेलका, स्वाद के बात कर। फूलो देवी के अंडा दोकान ओहने देखली केना दोकान चलबै छियै? उल्टे ओकरा पर उधार रह के चाही ग्राहक पर, आ दोकानेदार पर उधार रह के चलि गेलै। देखली, आब ढौए नहि रहतै तऽ कतऽ से देबै? भरि महीना अपन अंडा खैतै, कतऽ से देतै? चल चल तो पहिले ओ दवा कहीं के उतरता बेटी, उतरता है कत्ता? घर। कत्ता वो निया निया ता। घर में। तो कत्ता गेल छले हा? हमरा होटल ने लऽ गेलै हा रे गनी वाला कहीं के। तो एकटा फुट फाट पर जाके खियले हा, ताहिमे तो 2500 रुपया खा लेले। हमरा तो देते ढौआ, हम लऽ जैतियौ 5 स्टार में रे गानी वाला रे। ठोकि लेले रौ। आँय, वो चौतरी मौगी घर बैठल बैठल ओते का ढौआ कमाइया आ तोरा जे है से बुद्धि में बियाद लागल छलौआ। तोरा कहलिए 5 स्टार में लऽ जेबो काल्हि। रे रे, एहिमे तऽ तू एते लुटेले, 5 स्टार में तऽ कते लुटे छै, कते लुटे छै? बोल चला, पहिले बोल चला। से पहिले कह, मर जो ना, मर जो ना। आँय, बेटी लागी नहि सोचैया आ धाँइ सनी केकरो लऽ कऽ ढौआ दऽ दैया। प्लेन लिया, प्लेन। कतऽ जो ना, चलि गेलै। आइया पहिले, कखनो अयबे तऽ देखा दै छियौ हम।